शोषण बंद करो, बंद करो, बंद करो। महिला शोषण बंद करो, बंद करो, बंद करो। महिला जय मिथिला। हम सरोजा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। हमरा पीछा पोस्टर देखैत हेबै, कस्तूरबा गांधी बालिका विद्यालय मधुबनी। और अतः कस्तूरबा गांधी विद्यालय के कार्यकर्ता सब छथि, टीचर, वार्डन, जतेक ओहिमे कार्यरत छथि सब छथि हमरा साथ। और ई सब आइ आमरण अनशन पर बैसल छथि। आमरण अनशन सेहो देखैत हेबै जे हिनका सबके मांग छनि जे 2013सँ वर्धित मानदेय जे छै से बकाया छै आ दिसम्बर 2022सँ 23 फरवरी आ फरवरी 23 तकके मासिक वेतन भी बकाया छै। आर बाँकी किया ई सब एतेक क्रोधित छथिन जे आमरण अनशन करऽ पड़लै, की पहिने परिचय देबै? हमर नाम ज्योति कुमारी भेल, हम रहिका शहरीमे शिक्षिका छी। सबसँ पैघ व्यवस्था भऽ गेल हमरा सबके कि हमरा बीचके जे एकटा साथी छथि, हुनका एक्सीडेंट जे भेल छनि, ओहिमे हुनकर पैरके नस टूटि गेल छनि आओर हुनका पैसाके लेल बहुत जरूरी छनि। हमसब आपसोमे जे 500 रुपैआ इकट्ठा करब, तहूके लेल हमरा सब लग पैसा नहि अइ। हमर सबके मानदेय बहुत अल्प अछि आओर हुनको जे छनि, कुमारी चंद्रलेखाके, लगभग 1सँ 1.25 लाख रुपैआ हेतनि मासिक वेतनसँ लऽ कऽ आ वर्धित बकाया मानदेय तक, जेकर मिललासँ हुनका किछु राशिके सहयोग हेतनि। ओ अखन तक जे छै से ऑपरेशन नहि भेलनि हँ पैसाके कारण आ ओ हॉस्पिटलमे जे छथि से पटनामे एडमिट छथि। ताहिके लेल हमसब व्यवस्थावश आमरण अनशन पर उतरलहुँ हँ, जेकर सूचना हम पूर्वमे 12/2/2023 कऽ दऽ देने छलियनि हँ कि ई हमर सभक अन्तिम आवेदन अछि। जँ हमरा सबके जे छै से मानदेय आ वर्धित बकाया मानदेय नहि देल जायत, तऽ हमसब एहि स्थितिमे आमरण अनशन करब। आब एकरा बाद अहाँ सबके आवेदन नहि देब। ताहि स्थितिमे 13/3/2023 कऽ हमर सब कर्मी द्वारा विभागके आवेदन देल गेलनि। एस डी ओ के, डी एम के, डी ओ के, सबके रिसीविंग रखने छी आओर ओहि स्थितिमे जे छै से हमसब देलियनि जे 15 तक वेतन जँ नहि भुगतान हैत, तऽ हमसब 16 के आमरण अनशन पर व्यवस्था बस बैठब। तऽ ओहिके कोनो अहाँके नहि सुनवाइ नहि केलनि? नहि, लिखित हमरा सबके जे अहाँ कते देरके अन्दर करब, 2 घंटा, 4 घंटा, 2 दिन, 4 दिन, 5 दिनके अन्दर, तऽ हमरा लिख कऽ दऽ दिअ आश्वासन पत्रांक दिनांकके साथ। हमसब एतऽसँ स्वच्छतापूर्वक जे छै स्वतंत्रतासँ हटि जायब, अहाँ सबके कोनो तरहक परेशानी नहि। अनशन अनशन कते देरसँ कऽ रहल छी? काल्हिसँ। हँ, 24 घंटासँ ऊपर भऽ गेल। काल्हि सुबहसँ हमसब एतऽ बैसल छी। 24 घंटासँ कऽ जे 24 घंटामे एखन तक कोनो पदाधिकारी ओ शिक्षा विभागसँ लऽ कऽ या प्रशासन तरफसँ केओ नहि देख डीजीसी के द्वारा बार बार हमरा सबसँ अनुरोध कयल गेल। हमसब एकैटा मांग केलियनि जे डीपीओ सर लिख कऽ दौथ जे हमरा सबके जे छै से कते दिनके अन्दर मानदेय देता, वर्धित बकाया मानदेय देता, मोबाइल बिल देता, तकरा उपरांत हमसब जे छै से हटब। बिना लिखितके हमसब नहि हटब। ई सब एकटा रफ कागज पर लिख कऽ एलथि जे हमसब एकरा आगाँ बढ़बै छियै। ई कोनो जे छै से विभागीय लिखावट तऽ नहि छै। विभागीय पदाधिकारीके हस्ताक्षर होइ छै ओहिपर। जेना हर वा हमरा सबके संस्थामे वार्डनके, संचालकके, लेखापालके, सबके हस्ताक्षरके बाद कोनो काज होइ छै, तहिना विभागमे डी पी ओ के, डी ओ के, डी जी सी के आओर जे अकाउंट अफसर होइ छथिन, ए डी पी सी होइ छथिन, हुनकर सबक सिग्नेचरेसँ कोनो काज होइ छै। अच्छा, सरकार जे छथिन से लड़कीके बालिका शिक्षा पर बहुत ज्यादा जोर देने छथिन आ बालिका जे छै से स्कूलो छै आ ओतऽ महिला ही कार्यरत छै, तऽ अहाँके की लागैया जे एकटा महिलाके साथ शोषण भऽ रहल छै? लागैया नहि, ई अहाँके साक्ष्य छै जे महिलाके साथ पूर्णतः शोषण छै, जे अहाँके 2013सँ वर्धित मानदेयके जे छै एहि कदर रोकने छै, जेना लगै छै कि सरकारी सम्पत्ति होइ। अगर से नहि शोषण करतै, तऽ आइ सरकार जे छै से महिलाके 11,000, 12,000 पर जे छै से एतऽ नहि खटेतै। नीतीश कुमार जे छै बहुत सारा परियोजना चला कऽ ओ जे छै से एकरा शोषण कऽ रहल छै। पैसाके लूस लूट खसोटके मामला छै एतऽ। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, आ एतऽ बेटी सबके मारि कऽ जे छै से एतै धराशाह कऽ रहल छथिन। उम्हर महिला दिवस मनायल जाइए, एतऽ महिला सब भूखे भरि राति बैसल अइ। पदाधिकारी गेलथि हँ महिला दिवस मनबऽ लए। एकटा महिलाके एम्हर अपमान भऽ रहल। अपमान भऽ रहल अइ, शोषण भऽ रहल अइ, मानसिक, आर्थिक, शारीरिक रूपसँ प्रताड़ित कयल जा रहल अइ। केयर टेकर के काम तक हमरा सबसँ लेल जा रहल छै। की की कहलियै शिक्षक के कार्यके? के साथ साथ हमरा सबसँ केयर टेकर के नाम, मतलब नाम पर काज लेल जा रहल। केयर टेकर के भी काज अहीं सबसँ लेल? बच्चा के उठेनाइ से लऽ कऽ स्कूल के लेल तैयार केनाइ तक सारा वर्क क्लास विथ सारा। आ एम्हर वेतन अहाँके लंबित है और बकाया भी। 24 घंटा, 24 घंटा ड्यूटी लेल जा रहल है। एको दिन रातिमे नहि रहू। आवेदन दऽ कऽ जाउ, तहू पर जे छै से ई नियम नहीं है, ऐसा नियम नहीं है। 24 घंटा खटेला के बाद भी शोषण भऽ रहल? हाँ, ए बिल्कुल। आ एक तरफ मधुबनी जिलामे महिला दिवसके पखवाड़ा दिवस चलि रहल अछि, जे प्रशासन द्वारा महिला दिवस मनायल जाइए, लेकिन एक तरफ महिला जे एकटा कस्तूरबा गांधी बालिका विद्यालय अछि, बेटीके ओतऽ पढ़ायल जाइए, ओतऽ एगो बेटी कार्यरत छथि, लेकिन बेटीके साथ शोषण भऽ रहल अछि। एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू ताकि सरकार तक भी जानि जे ओ जे बेटी पढ़ाओ बेटी बचाओ एक तरफ बढ़ा रहल छथि आ एक तरफ जे छै से बेटीके शोषण भऽ रहल अछि आ प्रशासन जे सुतल छथि आ हिनका सबके एकटा महिला 24 घंटासँ सब आमरण अनशन पर बैसल छथिन। महिलाके साथ 1 घंटा बितनाइ कतेक टफ छै आ ई महिला सब 24 घंटासँ राति बितेलखिन हेँ एतऽ। आब हिनका सबके केना 1-1 घंटा गुजरि रहल छै एकटा ई महिला ही जानि सकैए। आओर की एसडीओ कार्यालयसँ कोनो एक्शन नहि लेल गेलै जे रातिमे हमसब असगरे एतऽ जे छै से सब महिला बैस कऽ आगाँ की सोचि रहल छी? आगाँ जाबैत हमरा सबके पदाधिकारी लिखित नहि देता जे हमसब एतबा दिनमे अहाँके वेतन भुगतान वर्धित बकाया वेतन देब, ताबे धरि हमसब एतऽ मरि जायब लेकिन उठब नहि। हुनका लिख कऽ देबऽ पड़तनि, अन्यथा हमसब एतै आमरण अनशन पर बैसल रहब। आ प्रशासन से हम अनुरोध करबनि जे अपने अबियौ आ ई शिक्षक सबके आ वार्डन सब जे भी कस्तूरबा गांधी विद्यालयमे कार्यरत है हुनका सबके जे मांग छनि हुनका मांग पूरा कयल जाय। जय मिथिला, जय मैथिली। मधुबनी, सरोज झा, धन्यवाद।